अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजियार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजियार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। की अबला गहबर के उसार पर बिचारी दुखियारी अबला जार बेजार जे काने रहे कोई जे फिरियाद नहीं लेलके अबला के सास अंधी बहिरी उल्टी में थेगनी ला के खा रहे। अबला के बुढ़िया सास उल्टी से आवाज लगावे, कन्या दुल्हीन की भेल जे तू अल्लच के तरह गहबर के उसार पर कानी छो। हीरा मोती के ननंद घर में रहे, माय के आवाज सुन के हीरा मोती के ननंद घर से दौड़ के चली ले उसार पर। उसार पर से कहे, हे गे माँ, तुझे बजनिया के कही छी जे भक्ता पजियार ओझा गुनी देवी देवता फिरियाद लेलको। ई बजनिया के फिरियाद जब भक्ता पजियार ओझा गुनी लेती होई बजनिया अल्लच के तरह गहवर के उसार पर कानबे करती हो। एकरा कोई से बेटा बेटी है तो ई बांझ छौ बांझ। अपना बांझी बनलऊ भैया के बांझा बन दिल को। अपना निपुतरी बनलऊ भैया के वंश खानदान में निपुतरा बना दिल को। हीरा मोती की बुढ़िया सास बेटी के कहे, बेटी तनी दौड़ के हमरा लगिया। दौड़ के हीरा मोती की ननंद आवे my लग, my बोल की कहे छी। हीरा मोती की बुढ़िया सास कहल के सुन, हमरा नहीं सूझैये, तनी झाड़ू खोज के ला हमरा हाथ में तू पकड़ा दे। ननदी बैरिनिया झाड़ू लाब के my के हाथ में पकड़ावे छे। जहिना हीरा मोती के बुढ़िया सास के हाथ में झाड़ू जाय छे, हीरा मोती के बुढ़िया सास अंधी बहिरी चमक के गहवर के ओसार पर चढ़ गई। एक हाथ में हीरा मोती के बुढ़िया सास के झाड़ू है, दोसर हाथ से कैस के अबला के बाल झोटा के पकड़ के धरती पर गिरा दै छै। एक बेटा बेटी पुत्र पुत्री संतान के कारण हीरा मोती की बुढ़िया सास हीरा मोती के वे गहवर के उसार पर ध्यान देवे बाबू छी। आबोरानी के हे यौ समाज बाबा बोरानी के मान आई मायरा आई मारै छै बझनिया के। हीरा मोती के बुढ़िया सास हीरा मोती के कई जगह पीठ पर 10-20 झाड़ू मार दै छै। हीरा मोती के जे सास मारे, हीरा मोती सास के तरफ उलट के नहीं देखे, काने आंसू गिरे। सज्जन प्रेम बुढ़िया सास के कहे, ए सासू माँ, ककबो जब सास मारे ने तैयो माँ कहने नहीं छोड़। ए सासू माँ, कौन गलती हमरा से भए गेलै जे हमरा यहाँ बोढ़नी झाड़ू के मार मारे छियै? बुढ़िया सास कहे, हे गए भाई खौकी धोछी अलछहिया कुल कलंकनी, तोरा कोई से जब बेटा बेटी पुत्र पुत्री संतान हेबे नहीं करता तो तू हमरा घर में रह के की करबही? भाग हमरा घर से। अबला काने माइये बेटा बेटी के कारण माँ हमरा मारे छियै। जाओ यहाँ बेटा बेटी के कारण माँ हमरा मारे छियै। बेटा बेटी हमरा हाथ के बात छियै जे हाथ से बना लेबै, या बेटा बेटी शहर बाजार में मिले छै जे माँ शहर बाजार से हम खरीद के लाएबै। जय दिन भगवान के कृपा होतै, ओहि दिन जरूर हमरा कोई से बेटा बेटी पुत्र पुत्री संतान हेतै। ए माँ, माँ त दयालु होइ छै, सास त दयालु होइ छै। जहिना घर में हारी के झापन ढक्कन होइए, ओहिना परिवार में बेटी पुतोह के झापन माँ होइ छै या सास होइ छै। ए माँ, हमरा कोई से बेटा बेटी नहीं हुई छै, यहाँ झापन करती है, पर्दा डालती है। यहीं जे हमरा बोढ़नी से मारे छियै, गोतनी ननद हमरा की कहता? एहन धर्म सासू माँ यहाँ के नहीं चाहिए। आओ ये यहाँ नोने धारा हे ये सासू माँ यहाँ नोने धारा धारा माँ। ये यहाँ के चाहिए सासू माँ, किया मारै छियै बोढ़नी? के रामा, के धर्म सासु माँ यहाँ के नहीं चाही, किया हमरा यहाँ बुढ़नी की मार मारे छियै। इतनी गो बात हीरा मोती सास के कहल। हीरा मोती की बुढ़िया सास हीरा मोती के पीठ पर दो चार दस झाड़ू और मार दै छै। हीरा मोती के कहे हे गए भाई खौकी धोछियल छहिया कुल कलंकनी नीच घर के बेटी। जे हो तोरा कोई से जब बेटा बेटी पुत्र पुत्री संतान हेबे न करतो तो तोरा मारबो ने तो गोर लाग गोर लागबो। भाग हमरा कोई घर से। जे हो संत शिरोमणि श्रोता बंधु, ध्यान देवे। चले पुरस्कार की ओर। आप ही नीरज कुमार रविशंकर बम बम आनंद कार्यकर्ता, ये नीरज कुमार रविशंकर कुमार बम बम और आनंद, ये हमारे यज्ञकर्ता महोदय श्री मोतीलाल बाबू के पोता हैं। श्रद्धालु की ओर से श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल सी शानदार 101 रुपए की पुरस्कार है। और आप ही शंकर कुमार पिता उमेश यादव बेला गोंठ 21 रुपए की पुरस्कार है। कृष्णा कुमार पिता छोटेलाल यादव बेला गोंठ 21 रुपए की पुरस्कार है। नीतीश राजन दादा श्री सियाराम यादव दिघिया 101 रुपए की पुरस्कार है। आयुष कुमार पिता प्रदीप यादव दिघिया 11 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करें। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे, बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। परमात्मा यज्ञकर्ता के यज्ञ को भली भांति संपन्न करें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। जय हो। हीरा मोती के जे सास और दो चार दस झाड़ू मारलक, हीरा मोती मन में सोचे सास हमरा और मार। हीरा मोती चारों बगल देखे लागले जे कोई है ककरे आस हम लाग जा, सासू माँ की मार से हम बच जा। श्रोता बंधु, हीरा मोती की नजर पड़ गए बड़की गोतनी पर। जय हो। बड़की गोतनी बेटा के बेटी के गोद में खिलावे रहे। हीरा मोती मन में सोचे बड़की गोतनी लग भाग के जाय छी, सासू माँ की मार से गोतनी हमरा बचा ले। जहिना हीरा मोती बड़की गोतनी की तरफ जाय छे, बड़की गोतनी की नजर पड़ गई हीरा मोती पर। बड़की गोतनी अलगे से आवाज लगावे, देख भाई खोखी बजनिया भाग के हमरा लग नहीं आ तू, हमरा गोद में हमर बेटा बेटी है, तू बांझ छे, हमरा शरीर में सट में हमर बाल बच्चा बांझ भए जात, कहै छियो हमरा से हट कराओ बांझी। तैयो हीरा मोती भागल भागल जाय छै, गोतनी के भरि पांज के पकड़ लै छै, आस लागि जाय छै। दीदी हे दीदी, सासू माँ हमरा बोढ़नी से मारै छै, सासू माँ की मार से हमरा बचा लियो ने बड़की दीदी। सज्जन बड़े हीरा मोती के बड़की गोतनी बेटा बेटी के धरती पर राख दै छै। हीरा मोती के बाल झोटा पकड़ के धरती पर गिरा दै छै। से बाबू सब यौ धाई ले अयला। हे यौ सुनबैया यौ धाई ले अयला। लायता अबला के मारे गोतिनिया। ये हो मारे वो ही ये। संत शिरोमणि श्रोता बंधु, अवला के गोतनी धैले लाए तबला पर चला दै छै। अवला के कहे हे गई भाई खौ की धोची अलचैया कुल कलंकिनी नीच घर के बेटी निपुत्री। तोरा कहलियो न हमरा लग नहीं या, तब जे तू हमरा लगैलही मारे खाइलन बुझनिया जो भाग हमरा लग जा बाजी। सास मारलकै भाग के गोतनी लग गेलै। गोतनी मारे छै जाके आंगन में खड़ा भए जाइ छै। कोन घर से निकल के ननन दैले बिना टोकल बिना बजाल बिना कुछो कहल। हीरा मोती के ननंद हीरा मोती पर ठुनका चला दै छै। अवला हीरा मोती के कहे हे गई भाई खौ की धोची अलछहिया एते सब मैं पुत मिल के मारे छियो तोरा भाग नहीं जाहे छो। नहीं भाग जाहे छो। जो ने दोसर घर जाके शादी ब्याह क्या ली है कथी हमरा घर में मान मर्यादा का भंग क्या रही है, निपुत्र वंश बना रही है। बाबूजी दाय my के जे सास ननंद गोतनी मारलक गारि देलक, दाय my भाग के अपना पुरुष लग गेल, अपना पुरुष के अपन हृदय के बात बतैलक। किया त नैहर में बेटी रहै छै my पर आ सासुर में बेटी रहै छै पुरुष पर। नैहर में जे कोनो कष्ट भेल बेटी के त अपन हृदय के बात अपना my के बतैलक। सासुर में कोनो कष्ट भेल अपन हृदय के बात अपन पुरुष के बतैलक। समाज में दाय my के सास ननंद गोतनी मारे छै गारि दै छै, पुरुष लग गेल, पुरुष के अपना हृदय के बात बतैलक जे यहाँ के my हमरा मारे ये, यहाँ के बहिन मारे ये गारि दैये, यहाँ के भाभी हमरा से लड़ै झगड़ै। दाय my के पुरुष दाय my के सहारा बनि जाइ छै। अपना माँ के समझा लेलक, अपना बहिन के समझा लेलक, अपना भाभी के समझा लेलक, सब मिल के जे मारे छी गारि दै छी एहि घर के लोग नहीं छी उ किया उल्लू चुल्लू करै छी। लेकिन हीरा मोती के जे सास मारे ननंद मारे गोतनी मारे स्वामी गोतनी मारे गारि दे, हीरा मोती जब भाग के अपना पुरुष लग जाए पुरुष के हृदय के बात बतावे पति दे यहाँ की माँ हमरा मारे है, यहाँ की बहिन हमरा मारैये गैर दैये, यहाँ की भाभी हमरा मारैये गैर दैये, कोना यहाँ के घर में हमर गुजारा जेतै, कोना रहबै यहाँ घर में। हीरा मोती के पुरुष भी हीरा मोती के सहारा नहीं बने। हीरा मोती के बाल झोटा पकड़ के घर से खींच के निकाल दे जे हो। जे भाग भाग के बझनिया हमरा घर से। ध्यान देबै, हमर दाय my फकरा में पढ़ै छै जे साईं रहे दहीन त सब कहे बहिन, साईं नहीं रहे दहीन त कोई नहीं कहे बहिन। एक साईं नाम छियै परमात्मा भगवान के, दोसर साईं नाम छियै पुरुष के। जे मानव पर पार ब्रह्म परमेश्वर के कृपा छै ओहि मानव के समाज में कोई बाल बाका नहीं कह सकैया। जे my बहन पर पुरुष के नजर छै, जे my बहन पर पुरुष सम्मुख छै, वो my बहन पर समाज में कोई उंगली नहीं उठा सकैया। हीरा मोती पर हीरा मोती के पुरुष ही सहाय नहीं रहे। किया ने हीरा मोती के सास मारते, ननंद मारते, गोतनी मारते, गैर देते। हीरा मोती के पुरुष हीरा मोती के बाल झोटा पकड़ के घर से निकाल दे। हीरा मोती के कहे के बझनिया भाग हमरा घर से, अपना बांझी बनले हमरा बांझा बना दिले, अपना निपुत्री बनले हमरा निपुत्रा बना के वंश खानदान में दाग लगा दिले। आब तोहर मुंह हमरा नहीं देखल जाय छौ, भाग जे हो। आ गई भागे गए भाग। जे हो। बझनिया गई भागे गए भाग। भागे गे ये गैया वाला गए। आ भागली तोहर मुँह देखलो नहीं, हमरा के जइया जइया जइया। भाग भाग के बझनिया हमरा घर से, आब तोहर मुँह हमरा नहीं देखल जाइए। श्रोत सज्जन मृद माँ बहन बाबू भैया सब सज्जन मृद, हीरा मोती के सास मारे, ननंद मारे, गोतनी मारे, स्वामी घर से निकाल दे तैयो हीरा मोती भाग के अपना नैहर नहीं जा। किया मन में सोचे भाग के जब नैहर जाब न तो लोग हमरा भाई बाप के कलंक दे, जे फलना के बेटी फलना के बहिन सासुर से भाग के चले ली नैहर। हीरा मोती के काम रहे बाबूजी प्रतिदिन गंगा स्नान जेना, गंगा में स्नान क्या ले घेलिया गिरुलिया में जल भर ले, जल भर के आवे। आ ठाकुर जी धर्मराज बाबा के गहबर के चौपाई नीपे, धूप दीप अगरबत्ती जलावे, फूल चढ़ावे, भोजन जब बनावे तो कतबो सास मारे सास के बाप के ऐन नहीं राखे। जे हो। पहिलुक भोजन सास के करावे, सास के बिछावन लगा दे, सास जी आराम करे ले जाए तो सास के प्रतिदिन सेवा कर दे। आए हीरा मोती अबला गंगा स्नान गेलैया। गंगा में स्नान कै लेलकै घलिया गेरुलिया में जल भरि लेलकै। घलिया गेरुलिया में जल भरि के जे आबै रहे जे गहबर के चौपाई निपबै। आय अंदू बाबा के गहबर मोकमापुर से अरदसिया सब अंदू बाबा के जय जयकार कयने आबि रहलै जे आहा एहन भगता तो कहिए नहीं देखलिए रहे जे सबके फिरियाद लै छै, जनरल फिजिशियन के काम करै छै। हीरा मोती अबला ई बात सुनि गेलै, घलिया गेरुलिया के राखि देलकै, कर जोड़ि लेलकै। अरदसिया बाबा कोन गांव से यहाँ सब आबै छियै? जय हो। कोन गांव में एहन भगता बाबा छै जे यहाँ सब बड़ाई कए रहलियै? तनी ओहि भगता बाबा के हमरो पता बता दिया। अरदसिया कहल के बिचारी सुना, मोकमापुर में नए धर्म के भगता अनदू बाबा बनलैया। नए धर्म के बान्हे अंदू भगता बाबा के लागले मुकमापुर में। अंदू भगता बाबा के गहबर जे अरदसिया जाय छै, अंधा जाय छै, अंधा के अंदू बाबा पान दए दै छै, आंख से सूझे लागै छै। बहिरा के पान दै छै, कान सुने लागै छै। कोढ़िया के पान दै छै, काया सुंदर भए जाइ छै। बांझी के पान दै छै, कोइख से बेटा बेटी होइ छै। मरोछनी के पान दै छै, आंचर खुलि जाइ छै। लुल्हा लंगड़ा जे गहबर कानल आबै छै, लुल्हा लंगड़ा पर अंदू बाबा अक्षत छीट दै छै। लुल्हा लंगड़ा गहबर से हंस के जाइ छै। ओ जय हो। श्रोता भगवान आनियो चले पुरस्कार की ओर। आप ही ललित ललन पिता शंभू यादव दिघिया 25 रुपए की पुरस्कार है। रवि शंकर कुमार पिता मंटू यादव दिघिया 51 रुपए की पुरस्कार है। अंकुश कुमार प्रिय कुमार पिता सनोज पासवान दिघिया की ओर से 21 रुपए की पुरस्कार है। आशीष कुमार अंजनी कुमारी नंदिनी कुमारी दादा पन्ना लाल यादव दिघिया 51 रुपए की पुरस्कार है। अमित कुमार दादा सुरेश यादव दिघिया 21 रुपए की पुरस्कार है। कुंदन राम की पूजनीय माता जी की ओर से शानदार 11 रुपए की आशीर्वाद हमारी मंडली के लिए आए हैं। प्रभु राम की माता जी की ओर से भी 11 रुपए की आशीर्वाद आए हैं। सत्यम कुमार दिघिया की ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करें। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या के भंडार दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। जय हो। ध्यान देवे संत शिरोमणि श्रोता बंधु, बिचारी दुखियारी अरदसिया बाबा के शब्द सुनलकै, मन में ठानि लेलकै जे हमहूँ अंदू भगता बाबा के गहबर जायब। आबै छै गहबर के चौपाई के नीप लै छै, धूप दीप अगरबत्ती जला दै छै, फूल चढ़ा दै छै, गहबर में प्रणाम कए लै छै। आंगन में सास रहे, सास के चरण में प्रणाम कए लै छै, कर जोड़ के खाड़ भए जाइ छै। सास के कहे सासू माँ, ई सासू माँ, ध्यान देबै, जे हो। कतबो जे सास मारे तैयो बिना सास से बुझने कतई नहीं जाए। सास जाय के आदेश दैत जाय, नहीं तो नहीं जाए। सास के आगे में हीरा मोती अबला खड़ा भए गेलै। हे ये सासू माँ, आय हमर मोन होइए जे अंदू भगता बाबा के गहबर मोकमापुर जेती है। बड़ बड़ाय सुनलिए ये अंदू बाबा के। इतने गो बात तो हीरा मोती सास के कहल के हीरा मोती की बुढ़िया सास चमक उठल। जे हो। गे बझनिया, जै दिन से तू हमरा घर एलही ओहि दिन से तो तू डाली सजैते छी। आय ओहि भगता लग, काल्हि ओहि पजियार लग, परसों ओहि ओझा गुनी लग, देवी देवता के मंदिर गहबर। आज तक कोई भगता तोरा झूठो पान देलकौ जे जा तोरा कोई से बेटा बेटी है ता सब गांव जा जा के तो तू नाम हंसा दलही जे फलनी के पुतौ बांझ छे, फलना के दुल्हिन बांझ छे। आप तोरा नाम हंसबे ले रह गेलो मोकमापुर अंदू के गहबर। कथिल जेबी तोरा कोई से बेटा बेटी है तो जे हो। तू बांझ छे, बांझ। हीरा मोती काने लगले, माँ हम बांझ नहीं छी, हमारा जो यहाँ आदेश देबई हम जा अंदू बाबा के गहबर जेबै, अंदू बाबा जे हमरा पान दए देते, एगो बेटा जो हमरा कोइख से भए जेतै, माँ यहीं के वंश खानदान के नाम बढ़। एगो बेटा ने बेटी भी भगवान हमरा कोइख से दए देते, बांझी नाम तो मैं हमर छूट जीते। बढ़िया बेटा बेटी भगवान हमरा नहीं दिए तो केहनो बेटा बेटी हमरा कोइख से दे। कन्हा को तर लेल बौ लोथ ओहो से नहीं हुए ताय हमरा कोइख से जन्म जाए, काल्हि उ मरि किया नहि छै। दाय my जे हमरा बांझी कहै छै, बांझी नाम तऽ my हमर छूटि जेतै। से सासू माय दियौ ने ये आदेश ये हे सासू ये माता जी, जयबै हमें अनदू बाबा के। हमें तू दियो न आदेश अंदू बाबा के गहबर हम जेबै। बुढ़िया सास कहल के तो तोहर मोन छो अंदू के गहबर जाय के सह, जब तोहर मोन छो अंदू के गहबर जाय के ते एगो शर्त छै, उ शर्त जे तोरा मंजूर हो ते अंदू के गहबर जो, आ शर्त मंजूर हो ते नहीं हो ते नहीं जो। हीरा मोती कल के माँ यहाँ के सब आज्ञा के हम पालन करे छी ने, कहियो ने की कहे छी। बुढ़िया सास कहल के सुन, हे गए आंधी जब तू डाली सजा के भगता पजियार ओझा गुनी के गहबर आंगन जाय रही। भगता पजियार ओझा गुनी तोहर फिरियाद नहीं ले रहो, तू घूर के हमरा घर चल आबे रहे। आ आज तुझे भी डाली सजा के अंदू के गहबर, त अंदू भगता जब तोरा पान देतो तब तू घूर के यही हमरा घर। अगर अंदू भगता तोरा पान नहीं देतो तो हमरा घर घूर के नहीं है। जी हो। कल के ठीक छे माँ, नहीं आब यहाँ के घर, यहाँ के पुतोह छी, बाप भाई यहाँ के घर में हमर शादी कए देलक, यहाँ के घर नहीं अबी तब कतऽ जेबै। कल के सुन ले, हे गई दू भगता जो फिर आए दल तू, त घूर के हमरा घर अइहे। आंदू भगता जो फिरियाद नहीं लेतो तो अंदुए के आंगन में चिता जला के तू मर जइहे। बिजलिया मरे के मन नहीं तो मोकमापुर से तू चल जइही चंपारणपुर। बाप भाई के नहीं कह के my भौजाई के कह के दोसर घर शादी क्या ली है, लेकिन हमरा घर तू बिना फिरियाद लेल घूर के नहीं अइहे। नहीं बिना फिरियाद लेल जा हमरा घर घूर के अइलही तो एक जगह 50 झाड़ू मारबो। तोरा जे दोसर घर शादी करे के मन नहीं तो एतेक दाय my दुनिया संसार में रीस गुस्सा पर नदी नाला में डूब के मरे छे, तोरा नदी नाला नहीं मिले छो। जी हो। ओई नदी नाला में तू डूब के मर जीही, 10 मिनट और इंतजार करी ना। नदी नाला में डूबे के मन नहीं हो, एतेक दाय my दुनिया संसार में रीस गुस्सा पर ट्रेन में जाकर कट के मर जाय छे, रेल के पटरी पर जाकर कट के मर जाय छे। ट्रेन में जाकर कट के मर जाय है, लेकिन बांधी मुंह देखबे हमरा तो नहीं है। ओहो सजन नहीं हो, एतेक दाय my दुनिया संसार में रीस गुस्सा पर जहर विष खा के मरे छे, तू ककरो मरतो नहीं देखली है। ए गई अंदू भगता जब फिरियाद लेतो तो हमरा घर घूर के अइहे। अंदू भगता जो फिरियाद नहीं लेतो तो सुन ले तू आ जा गए। हे गई पुतरी चारा गए बीर बिसागे हे गई क्या क्या मरी है। बझनिया गए। मर जही दुनिया गे। चले पुरस्कार की ओर। जय हो। प्रदीप राम दिघिया की ओर से शानदार 10 रुपए की पुरस्कार है। आदित्य कुमार, आकाश कुमार, दादा श्री उमेश चौधरी दिघिया 51 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो। जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। बाबूजी एक जगह जब कोई मानव चूक में चूक जाए छे, एक चूक के क्या जन्म तक प्रायश्चित करे पड़े छे। अबला चूक में चूक गेले रहे, अबला के गाय के साप लाग गेले रहे। अबला पूर्व जन्म में नागिन रहे, नागिन रूप में अबला गाय के डंस क्या दिल के रहे। वह गाय मरे के बेर में एकरा साप दा दिल के रहे। जे दूध मुहा बछरू के हम जन्म दिलिए, पानी पिए ले लिए, तू हमरा डंस के ली, हम मर जेबै 20 से बिसा के, हमर बछरू मर जेते दूध के कारण, my my कह के सेलाल मर। तो तोरा साप दै छियो जे अगला जन्म में तोरा बेटा बेटी नहीं हेतौ। जहिना हम बछरू के कारण व्याकुल छियै एहि तालाब के किनारे में मर रहलियै, वहिना तू एक बेटा बेटी के कारण व्याकुल भेर घुरबी। कोई भक्ता बजियार वजहा गुनी तोहर फिरियार नहीं लेतो। बाबूजी साप भी कोई ककरो दए दै छै ने तो ओहो वापस होइ छै। अंत में अबला जा हर जगह पूजा पाठ केलकै, अंदू बाबा के गहबर गेलै। अंदू बाबा धर्मराज बाबा तक कहने रहे जे हमरा जे तू भक्ता बनबै छो त हमरा गहबर जे एतौ ओकरा पान देबो, तोरा पुराबे पड़तौ। जै दिन नहीं पुरेबहो वएह दिन तोहर धर्म के व्यवहार हम छोड़ देबो। धर्मराज बाबा कहने रहे जा तक धर्म सत्य पर रहबो ता तक तोरा बाप के पुरेबो। जै दिन अधर्म के ओर चलि जेबहो, झूठ बोले लागबहो, बाप के नहीं पुरेबो। अंदूबा सत्य धर्म पर रहे। अंदूबा रिजिट भए गेलै जे ठाकुर जी अबला के कोख में बेटा बेटी दिए पर किया तो तू वचन देने छो जे हमरा गहबर से कोई निराश भए के नहीं जाए। धर्मराज बाबा कहे जे अबला के गाय के साप छै, कल के कोनो तेकर इलाज हेतै, हरेक बीमारी के इलाज होइ छै बाबूजी। धर्मराज बाबा भी ही अंदू के कहलकै जे गाय के साप लागल छै, एकरा एकरा कहो बंदी बिसहरी के नाम से हवन करे ले आ गाय के सेवा करे ले। गाय जेकरा पर खुश भए जेतै, गाय जेकरा आशीर्वाद दए देतै, उ साप से मुक्त भए जेतै, एकरा कोख से बेटा बेटी भए जेतै। तऽ बाबूजी गाय ही फिर अबला पर खुश भेलै। अबला के सज्जन वृंद आशीर्वाद दिलकै, जा तू पुत्रवती भए जेबहो। अगला साप जे रहे उ कटि गेलै आ अबला पुत्रवती भए गेलै।